पैसा से का हो गेलै ये? ओ पैसा और लके साग सब्जी नहि लौने छलियै ओहि दिन। ये तो इतने पैसा के साग सब्जी हो हाँ जेतै। तऽ कते पैसे छलै से 2000 रुपैआ छलै, तऽ एहिमे कते दिन जेतै? 5 दुइये महीना हजार हो गेलै। तऽ कते रुपैआ छलै? फल्लाँ घरवा में कमैले रही तऽ 3000 तऽ वही ला से देले रही। हेते हे, हमरा खाली घरे घरे काम है। हमरो बाबू बहुत ही तकैत हमरा लिए तले खिचो से बात करू। है हेते हेते, हाँ कन, हाँ 12:30 बजे मेरा करब फोन। लिए हेते हेते ली। हम क्या नहि उठबेलियै? कतऽ चलि गेल छलियै? फुर्सत नहि रहैए, फुर्सत नहि रहैए, खाली एतबी बजैत रहै छियै। एनाहितेमे काम धन्धा चलतै? एकोटा हमर फोन नहि अहाँ रिसीव करै छियै। अहाँ उठो पड़े ने फोन, कम से कम बैजो के पठबऽ पड़े। यहाँ तऽ नहि नहि देने पैंतालीस छै। सौ रुपया भेलै, दूगो तीन गो बाजारे कोइले आ हाँ। ढेउआ जाइ छौ कहाँ रे? खस्सीके मांस जे खाइ छ से ऊपरेमे खाइ छ। सब दिन जे खस्सी मांस जे दुइये दिन पर आबै छै। एक दिन खस्सी के मांस आ हाँ। रहू तऽ उहो मिललौ हड्डी हमरा। तऽ तू खाइ छ हड्डी तऽ कथी मिलतै? गुद्दा। एकटा हड्डी खाइ छ, कहै छै गुद्दा खेबै। कहा जानी तो पछाड़ी से खाइ छ, अगाड़ी से खेबह तब नहि मिलतै गुद्दा। तो परिवार के मन में का हौ हैं? हमरा खाली हड्डी दे दे बोले, जानल से बूढ़ सूढ़ है, बूढ़ सूढ़ है तो हड्डी न टूटतै, तो हड्डिए पूरा दे दे बोलो हमरा। हमर परिवार के मन में कुछो नहि छै। हम कहने छियै हमर बाप के एकदम दिहे, एकदम सजा के थाली में भरि इच्छा पूरन से मासु। एगो हमर बुढ़िया रहै हैं तऽ कोनो चीज नीक नोहर होखले तऽ बुढ़िया हमर गुआस पर छिपा में ले आ रोइत रहलक। एगो बुढ़िया न बा हैं तऽ हम कहली पुतोहो आई तऽ तनिका सुख मिल हैं। पुतोहो खोजली से नीमन नीमन बनाई खाई तऽ साला छाँटे माट ले आके छिपा में धऽ देबो ले, छिपा देखते हमर पेट भर जाला। हँ हँ से है छै। आइ काल्हि नहि बुझै छै कलयुग के कनिया सब केहन होइ छै। तोरा एकदम तते मानता जेहने देता गाड़ी में तेहने खाइ पड़ता, आ नहि खेबह तऽ साइडो हुअ पड़तै। ये तऽ सब कमी घिचुआ तोरा हाँ। ने हौ ना, तू जेती कहबै ओती होतै ना। नहि, ओकरा सब चीज हम कहै छियै, हम जे जे कहै छियै से से करै छै। अरे दुइये बस उठा मारतै तक सब सुधर जेतै। ए भागिए जेतै मारबै तऽ तू जेबह लाबै ला। कमी केने छियै हम कुछो? आते दै छियै गाड़ी में, कमा के दै छियै सब चीज, गाड़ी में पुगबै छियै, खाइ ला दै छियै, गाड़ी में जाते छियै, पीते छियै। तीन गो बेटो वाला के ओते करै छै। लइका रहल लइका हाँ तऽ केतना दुलार कैले बारी से हम ही जानै छी। तऽ अभियो हम तोरा बड़ सेबै छियै से हम ही जानै छियै। तू नाम जस नहि लै छह हमर। तू सबसे तऽ बेसी सेबै छियै तऽ जा तऽ पड़ोसी वड़ोसी में पूछे के जानते जाने बाप के हम तोरा जतबो करै छियै, सब चीज करै छियै, तब ने नाम लेके नंबर छी। और रिंग जाइ रहो, आइ रिंग जाइ रहो। ना। हाँ हाँ जाइ छै, जाइ छै। कमर उर जल्दी जल्दी। हाँ हाँ वरना भीतर में गप करब, जाड़ा मौसम छै। हाँ, रुक। हाँ हाँ वर। हाँ हाँ करै छ फोन। हाँ रुक ना रे। माल बड़ी टंच है, बड़ी टंच छै माल। चुप ना रे, कते पैसा? बड़ी पटेने छियै, बड़ी पैसा खर्च केने छियै ओहिमे हम। वरना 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 बड़ी पैसा खर्च केने चुप छियै हम। तू तू चुप अपन। हाँ कर गप। हाँ हेलो, ए भागलपुर वाली, ए अहाँ नहीं चिन्हलियै? अहाँ जहिया कुमार रही तऽ हमसब नहि भेटलियै बाँसबाड़ी वाला में? ओहि बाँस वाला अथी में ओहि दिन नहि भेटल छलियै। तो सातों बड़े चिचियाइ छै, रुक तू। एह, माल हमर छी, तोरा केना चिन्ह लेता? हाँ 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 घिचुआ घिचुआ, चुप न रे तो, चुप न, नहीं बाज ना। हाँ घिचुआ, हाँ रे हाँ जे गुलगुला देबो देने रही अहाँके। हाँ हले ले। हाँ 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 बाजू बाजू। ओहि दिन जे अथी देने छलियै उएह छियै, हमर भैया छियै ओ। हमर भैये लऽ के गेल छलै ने गाड़ी पर, तब ने अहाँ जरे हम भेंट केने छलियै मेला में। तो साथ लाई तोरा बदली आँय? तोरा बदली पर। ले। हाँ हेलो, हाँ हाँ भागलपुर वाली, हाँ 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 है सुनू ना, सार घिचुआ के मुँह कान होइए नहीं आ ओकरा से अहाँ लव करै छियै। हाँ सार के केवारी जी का मुँह कान सुनबो कर छी ना। ए हे तू सुन पर हाँ, कर। ले सुनता दे, सुनता दे। हाँ हाँ ए हाँ धनिक तो है सार, बढ़िया जी का है धनिक। हाँ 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 ओकर बाबू, हाँ ओकर बाबू बड़ी बड़ी मोछ के, ओकर बाबू बहुत बड़ ई सार बड़ हरामी है घिचुआ। ए हम बड़ शरीफ छियै, के कहै छै हरामी छै? ओ अहाँके अथी करैया। सार दिन रात घरे में घुसल रहत है सार, गहुमो उतना बथुआ हो गेल है। हैं सब कुछ हो गेल है, कोनो मतलब है नहीं। बियाह कऽ के तऽ सरवा के हम पछताबै छी। सार के देखै छी आज एके बोंगारी न देख हम केने छौना उछाना जाजिम ताजिम सब यही लग छोड़ देले है। दारू तारू पी के कोना से बात करै छी रे? राखू राखू राखू। बात कोना मेहरारू हो घर में दो आ दोस्त से लाइन बात पर करै छलियै। साला हम तोरा यही ना बियाह कर नहीं नहीं, दोस्त से बात करै छलियै आर तोरी में। तोरा पहले हम साफा ना हम गाड़ी में पेड़ के हम उनार देली त तू खेलवा हम खेल के छोड़ देले बाड़ी। हमरा ना सीखना में कितना खेसारी के पठाद लगा देली, ऊख के त सिरहनिया लगा देली बीच में तोड़ के हैं, आ तू हमरे के सिखबै छे हैं? ये फोन करै छलियै गर्लफ्रेंड से, हमर बापे बुझि गेलै, से बुझबे नहि केलियै, आबै छलै आ पकड़ा गेलियै, बड मारलकै, हमरा पीठी दुखाइ छै। आइ रौ आँय तू गप करै छी तऽ देखलहिए नहि से। देखतियै तऽ हम भागि जैतियै, चोरा के गप करै छलियै। हे रौ एकटा बात बुझै छियै? हँ। जमाना में तोरो बाप कान छिहत्तरे रहो। आब तब ओ हमरा हे? पकड़ि लेलकै। कैला कि एक बार सब गौवा मिल के ओकरा पोखरी में हेलेने रहे कहाने। आब तोरी में से करम केने छलै। अरे कोन पोरा का टाल आ कोन भूसा घर, तोर बाप जे मोछ वाला हो न हगना। हाँ हाँ। एकोटा के डर नहीं रह दिनो पूरा गांव में। हाँ। जेम्हर जाही तऽ कहे जे घिचुआ के बाप जमाना में बड़ छिनार रही बोलू। आर तोरी में उएह छलै अनंग, तऽ हम अनंग करै छी तऽ केला ओकरा पीत लहरै छै। हमरा बुझाय तो जरो छीने ओकर। आँय? कहै ए, जरो। हम अनंग करै छी ताहि दुआरे ओकरा रिस चढ़ै छै। ओ एक समय में उएह छलै अनंग, तऽ हम करै छी तऽ ओकरा केला जलन होइ छै। नानी में आँय? तऽ बड़ मालकुआ। एह बड़ मारे पीठी दुखाइ छै। चल दारू पी छी। चल दारू पीबै तबे सही हेतै। हाँ हाँ हाँ।